आइ जे अहाँ सब जे छै से पाठ शुरू करबै ओ शीर्षक छियै ओवरलोड। देख रहलियै? Yes, sir. Overload लिखने छथिन ललित। ई कथा छियै, ई जे छै से ललित लिखने छथिन। हिनकर मूल नाम जे छनि से ललितेश्वर मिश्र छनि। जन्म अहाँ देख रहलियै 6 अप्रैल 1932 छनि, जे बसैठ चानपुरा मधुबनी जिलामे पड़ै छै। तऽ बसैठ चानपुरा जे छै से हिनकर घर भेलनि। वृत्तिमे जे छै से ई शुरू शुरूमे जे छै से एम एल एकेडमी, जे सरस्वती हाई इसकुल छै दरभंगामे, ओहि एम एल एकेडमीमे ई किछु दिन जे छै से अध्यापन कार्य केलखिन आओर तकर बाद जे छै से ई बिहार सरकारके प्रशासनिक सेवामे जे छै से चलि गेलखिन। बी पी एस सी मे प्रशासनिक सेवामे जे छै से बिहार सरकारके ई चलि गेलखिन। आओर मूल रूपसँ जे हिनकर सब्जेक्ट रहनि ओ साइंस छलै। ई जे छै से साइंसके स्टूडेंट जे छै से रहलखिन आओर साइंसके स्टूडेंट रहैत मातृभाषासँ हिनका ओतेक जे छै से प्रेम छलनि, भाषापर ओतेक हिनका पकड़ छलनि जे ई अहाँके लिखलखिन, बहुत कम लिखलखिन, लेकिन जतेक ई लिखलखिन से हिनकर बहुत प्रसिद्ध जे छै से भेलै कथा, जाहिमे प्रतिनिधि प्रतिनिधि एकटा कथा संग्रह छै। ओ कथा संग्रहमे जे छै से बहुत एहन कथा छै जे मैथिली अकादमीमे, साहित्य अकादमीमे जे छै से प्रसिद्ध भेलै हँ। जेना अहाँके कौला छै, रमजानी, जे अहाँसभ इंटरमे जे छै से 50 अंकके जहन छलै तखन जे छै से रमजानी, मुक्ति, ई कथा जे छै से जखन अहाँ पढ़बै तऽ ई बहुत प्रसिद्ध, रमजानी प्रसिद्ध भेलै हँ, कौला प्रसिद्ध भेलै हँ, मुक्ति, ई कथा सब हुनकर बहुत प्रसिद्ध भेलै। एकटा ई उपन्यास लिखलखिन हँ पृथ्वी पुत्र। अहाँ अहाँ जखन जे छै से ग्रेजुएशनमे जेबै तऽ हमरा लग छै ओ पृथ्वी पुत्र उपन्यास, ओकरा जे छै से अहाँ पढ़बै तऽ ग्रेजुएशन कोर्समे जे छै से पृथ्वी पुत्र हिनके उपन्यास चलै छै। अर्थात साइंसके स्टूडेंट रहै मैथिली भाषा पर बहुत कम दिनमे, जबकि हिनकर निधन 14 अप्रैल 1983, यानी मुश्किलसँ 40 वर्ष 42 वर्षके अवस्थामे जे छै से हिनकर देहान्त, बहुत कमे उम्रमे देहान्त भऽ गेलनि। लेकिन ओतबी दिनमे जे ई लिखलखिन ओ बहुत प्रसिद्ध जे छै से कथा भेल। आब एहि पाठमे जे ओवरलोड जे ई लिखलखिन हेँ, एहिमे जे छै से अहाँ पढ़बै जखन तऽ हिनकर मुख्य पात्र जे छै से दीनानाथ छथिन, जे दरोगा छथिन, आओर हुनकर पत्नी जे छै शीला छथिन। दीनानाथके पत्नीके नाम की छनि? शीला। आ विशु यानी विश्वनाथ जे छै, विशु विशु कहै छथिन एहिमे, विश्वनाथ हिनकर जे छै से भाय छनि, जे बेरोजगार छथिन पढ़ि लिख कऽ। आ रामू, शंभू, कांता ई सब जे छै से माय बापके अतिरिक्त 4टा जे छै से हिनका जे छै से बेटा बेटी जे छै से सेहो छै। एहिमे अहाँके जे छै से जे देख रहलियै शीर्षक, ओ शीर्षकेके नाम छी ओवरलोड। ओवरलोडके मतलब भए जाइ छै जे परिवारके जे जनसंख्या छै ओ जे छै से की छै, ओवरलोड छै। जतेक खर्चा छै ओहि परिवारमे, यानी आमदनीसँ बहुत जे छै से जादे खर्चा छै। जनसंख्याके वजहसँ आमदनीसँ बहुत जादे खर्चा छै। तऽ ई एकटा मध्यवर्गीय परिवारके जे छै से एहिमे चरित्र चित्रण केलखिन हेँ, जाहिमे शब्द एलै हेँ पैरासिटिक, अंग्रेजी शब्द जे छै से एलै हेँ, जकर नाम छै परजीवी। अहाँसभ साइंसमे परजीवी पढ़ैत हेबै, जे की छै दोसर पर आश्रित रहै छै। परजीवीके अर्थात जे दोसर पर आश्रित रहै छै, अर्थात कमायवला एगो आओर भोजन करैवला 10। कमायवला एगो आओर भोजन करैवला, तऽ एहने परिवारके जे छै छै से ई चरित्र चित्रण केलखिन हेँ। ताहिठाम जे दरोगा जी छथिन, ई दरोगा जी जे छै से अपन परिवारके कोन तरहे मेंटेन करै छथिन आओर परिवारके जखन हुनका लोड जे रहै छनि से ओवर रहै छनि, तखन दरोगा जी जे छै के दिमागमे की सब चलै छै, एकरे जे छै से समस्त अथीमे जे छै से चरित्र चित्रण भेल छै। आब ललित एहिमे जे छै से लिखलखिन हेँ जे दीनानाथके जे छनि से अहाँ सबके बतेलहुँ हँ जे दीनानाथ एकटा दरोगा छथिन आओर ओ जे छै से अहाँके अपन ड्यूटी नीक जकाँ जे छै से ओ करैके कोशिश करै छथिन। तऽ कोशिश तऽ ओ नीक जकाँ करै छथिन अपन ड्यूटी बजबैके, लेकिन परिवारक जे हुनका लोड छनि से एहन लोड छनि जे हुनका नहि सम्हरै छनि। तऽ ओ अपन एक दिन जखन ओ आबै छथिन आर शीला हुनकर जे पत्नी छनि ओ शीला हुनका जे छै से कहै छथिन जे अहाँ जे छै से एतेक व्यस्त छी तऽ मारू मुंगरी एहन जे छै से दरोगागिरीके जे छै से कखनो अहाँके भोजनो करैके जे छै से समय नहि भेटैए, कोट खोलू आ जलपान सहीसँ करू। ओहि दरमियान जे छै से ओ अपन परिवारक स्थितियो पूछऽ लगै छै जे विशु केना यऽ, रामू केना यऽ, छै ने, शम्भू केना यऽ, हुनकर बचिया जे कान्ता छनि ओ केहन छै। ई जे छै भोजनो करै छथिन आओर हुनका जे छै से कुशलो मंगल पूछै छथिन। शीला हुनका जे छनि से सभक जवाब जे छै से बढ़िआँसँ जे छै से दए रहल छथिन। मने देवर जे हुनकर विश्वनाथ छथिन हुनकर सन्दर्भमे दै छथिन जे ओ तऽ अपन जे छै से जे बात करै छथि से ओ समाजसेवी जकाँ बेरोजगार छथि, जानैत हो ओकर फीस एतेक लागतै, ओ इण्टरमे पढ़ैए, ओ I S C मे पढ़ैए, ओ जे छै से ओ मने बचियाके विवाह करैके स्थिति छै, यानि परिवारक बात जे छै से ओहिठाम भऽ रहलै हँ। आओर दीनानाथ जे छै से व्यस्ततम समयमे जे छै से ओ अपन जलपानो करै छै आओर बातो जे छै से अपन घरके जे छै से बुझै छै आओर अपनमे विचार विमर्श सेहो करै छै। ओहि समयमे जे छै से एकटा कहानी सुनबै छथिन अपना पत्नीके जे रातिमे हम जे छै से एकटा नदीमे जे अथी छलै कूड़ा करकटवला जे नदी छलै ओहिमे जे छै से हाथी सङ्गे सपना देखलहुँ जे घुमै छी आओर हमरा देहमे जे छै से जोंक सेहो लागि गेल। आब जोंक जे छै से हमर देह जे छै से खून से चूसि रहल यऽ, माने सपना अपन बात देखबै छथिन। आ नींद टूटल तऽ जे छै से पता लागल जे ओ जोंक के छलै। ओ जोंक जे छै से एकटा अहाँ रही आओर एकटा हमर भैयारी जे विशु छलै से रहै। अर्थात ओ ओतेक व्यस्त छथिन जे सपनोमे हुनका जे छै से परिवारक एहन स्थिति आबै छै जे असगर हम कमाइवला छी आओर जे छै से 10 गो जे निठल्ला जकरा परजीवी कहै छियै हमरा अहाँमे जे छै से ओकरा अहाँ की कहबै परजीवी। ई मैथिलक जे परम्परा छै, मध्यवर्गीयके जे परम्परा छै, ओहि परम्परामे जे छै से एहने बात छै। एकटा जे छै से कमेनहार रहतै आओर जे छै से 10टा ओकरा परिवारमे बैस कऽ भोजन करतै तऽ ओकर उन्नति कतऽसँ हेतै। इएह बात कहै छथिन। आओर ई कहै छथिन जे छै से देखियौ जे छै से निम्न वर्गीय परिवारमे जे छै से उएह आदमी जे छै से बाहरसँ कमा लै छै, ओकर पत्नी या बच्चा जे रहै छै से गाँवमे मजदूरी कए कऽ जे छै सेहो अपन जीवनयापन कए लै छै आओर ओकर बहुत बढ़िआँसँ जे छै से जीवन चलै छै। आओर मध्यवर्गीय परिवारमे जोड़ैते जोड़ैत जे छै अपन मर्यादा बचबैत बचबैत जे छै से ओकरा पास जे छै से परिवारके विकास करैके जे छै स्थिति नहि बनि पाबै छै। ई सभटा बात करै छथिन तऽ विशु सेहो ओहिठाम जे छै हुनकर भैयारी जे विशु छनि ओहो आबि जाइ छथिन, कहै छथिन भाइजी ककर नाम कहलियै, जोंक जे अहाँके लागि गेल रहए से जोंक नींद टूटलाके बाद के छलए, हमही रही। यानी ओ जे बेरोजगार छनि से हुनको ई बातसँ होइ छै जे हम तऽ बेरोजगार छी, लेकिन लोड किनका पर छै, अपना भैयारी पर छै। तऽ ओ एकटा बनाए कऽ ओ कहै छथिन अपन स्थिति जे हम जे छै से ओहिठाम गेलहुँ नौकरीमे, ओहिठाम गेलहुँ नौकरीमे, इएह अथी गेलहुँ, लेकिन हुनको मोनमे एहि बातसँ गलानि होइ छनि जे हमहूँ जे रोजगार करितहुँ तऽ हमहूँ जे छै से आगाँ बढ़ितहुँ, लेकिन हमहूँ बेरोजगार छी, अर्थात अपन भाइए दरोगे जी पर जे छै से डिपेंड छी। ओकर बाद जे छै से दरोगा जी ओहिठामसँ जखन छूटै छथिन तऽ रातिमे जे छै से जाइ छथिन ओवरलोड गिनै, यानि ओवरलोड गिनथिन तखने ने बाइली इनकम हेतै, किछु तऽ परिवारके स्थिति चलतै। तऽ ओ जे गलीसँ गुजरै छथिन ओहि गलीमे जे छै से हुनका जे देखाइ छनि रातिके टॉर्चपर, तऽ ओहूठाम ओवरलोड छै। ओहिठाम जे किया ओवरलोड छै तऽ दूटा कुत्ता जे छै कनि भोजनके लेल जे छै से एक दोसरसँ लड़ै छै। दूटा कहै छथिन दूटा रोइंगुर्रा कुत्ता आर जे छै से पतरसुट्टा कुत्ता दुनू मिल कऽ लड़ै छै, आर एगो दूगो जे छै से किछु जे खायवला गिरै छै ताहि लए दुनू मिल कऽ लड़ै छै। जहन आगाँ ओ टॉर्च दै छथिन तऽ देखै छथिन जे एकटा जे छै से सिन्धीके जे दुकान छै ओहो जे छै से पूरा गन्दा छै, ओकर नौकर जे छै सेहो गन्दा छै, लेकिन रातिक समयमे जे छै से ओहो नौकर जे छै से कतहु दोसर दिस ताकै छै आ ओहो अपनामे व्यस्त छै। ओकरो जे छै ओतेक गन्दगी आ ओतेक गरीबी रहितो तैयो ओ जे छै से एक दोसरके प्रेमसँ जे छै से अथी। फेर ओ आगाँ जहन बढ़ै छथिन तऽ एगो पानक दोकानपर पहुँचै छथिन। तऽ पानक दोकानपर जे छै से ई कए कऽ पहुँचै छथिन जखन सिनेमाके शो जे टुटलै हँ तऽ जे ओवरलोड रिक्शावला एतै ओकरासँ तऽ जरूर टैक्स लेबै, ओकरा पकड़ब। तऽ एगो रिक्शावला आबै छै ओहिठाम, ओ कहै छथिन जे रे ओवरलोड है, इधर आओ इधर। ओ आबै छै, लाइसेंस दिखाउ। तऽ ओ लाइसेंसके सङ्गे जे छै से ओहि तरमे एगो रुपैआ जे छै से लए कऽ दए दै छनि, हुनका हाथपर राखि दै छनि। तऽ हुनका ई ऊपरसँ जे छै लाइसेंस छै आ तरमे की छै, घूस छै। तऽ ओ जे छै से हुनका जे ठण्डा लागै छनि रुपैआके तऽ जे छै से ओ हाथमे बुझै छथिन ई रुपैआ देलक, कहलै ठीक है ठीक है तुम बढ़ते चलो, आ ओकर लाइसेंस घुरा दै छथिन, जेबीमे अपन रुपैआ राखै छै। आर ओहि समयके जे छै से अथी छै, एखन तऽ ओकर वैल्यू बढ़ि गेलै एहिमे जे देल छै। आओर फेर दोसर जहन रिक्शावला आबै छै तऽ ओतऽसँ देखै छथिन ओहो रिक्शावला लग ओवरलोड छै। जहन लग ओ रिक्शावला आबै छै तऽ तते मोट रहै छै ओकरा ऊपर बैसल जे तीन आदमीके एके आदमी बैसल छै, तऽ ओकरासँ ई घूस नहि लेथिन। आदमी तऽ ओतऽ एके गो छै गिनतीमे, वजन बहुत छै। ओकरा सङ्गे एगो आओर आदमी छै, हिनका अलगसँ बुझेलनि जे ई तीन आदमी छै, इहो किछु देत। लग आबै छै तऽ एगो मोटगर छै, एगो कम मोटगर छै, ओतऽ दुइए गो होइ छै, ओवरलोड तऽ नहि भेल। फेर एकटा जे छै ओहने बेरोजगार जे छै से रिक्शावला आबि जाइ छै देहाती गाँवसँ। ओ देहाती गाँवसँ जे छै से आबै छै तऽ ओकरा किछु बुझल नहि रहै छै। ओकरा चारि गो छौड़ा बैस जाइ छै ओहिपर आओर ओ कहै छै जे चलो चलो, कोन दरोगा और कोन पुलिस क्या करेगा तुमको जो है सो ले जाओ। ओकरा किछु बुझल तऽ रहै नहि छै। ओ लग जे छै से जखन आबै छै ने हिनका लग तऽ ओ बुझाइ छै ओ ई तीन चारि गो फेर लोड कए गेल, इहो ओवरलोड छै। लग जखन आबै छै तऽ ओहिमे चारि गो छौड़ा जे छै से रहै छै। तऽ ई के आ ओ रिक्शावला लगमे आबै छनि, ओकरा जहन कहै छथिन तऽ ओ जे छै से चूँकि बेरोजगार छै, हिनका अपन जे छै परिवार यादि आबि जाइ छै। ई जे छै ओतेक चंगला तऽ नहि यऽ, ओतेक पूर्ण रूपसँ जे छै से अथी नहि यऽ। ओ रिक्शावला जे एलै तऽ तरमे हमरा घूस दए देलक। आ एकरा घूसो केना देतै सेहो नहि बुझऽ आबै छै। अर्थात ई जे छै से एकटा बेरोजगार रिक्शावला छै। तहन हिनका जे छै से अपन भाय याद आबि जाइ छनि बिस्सू, जे ओ जे छै से रोजगारके लेल केना भटकि रहलै। ओहिना ई जे छै देहातसँ आबि कऽ एहिठाम मुँह एकर जे छै से चंगला नहि छै, एतेक ई चौंसठि नहि यऽ। एकर मतलब छै जे ई रोजगारके लेल, अपन परिवारके पालन पोषण करैके लेल ई रिक्शा चलबै। ई चीज जे हुनका याद आबि जाइ छनि ओवरलोडमे आओर ओकर परिवारक स्थितिमे, तऽ ओ ओकरा जे छै से कोनो बहाने ओकरा कहै छथिन, ठीक है, ठीक है, तुम जाओ आ जब रिटर्न आएगा तब तुमको हम जो है मजा चखाएंगे। अर्थात दरोगागिरियो करै छथिन आ आओर जे छै से ओकरा ओकरा छोड़ियो रहल छथिन। तकर बाद जे छै से ई एक विचारै छथिन जे हमर स्थिति परिवारके ओहन यऽ जे जेहन जरकालाके जे छै चद्दरि, अगर जरकालामे केओ जे छै से छोट चद्दरि ओढ़ि लै छै तऽ एम्हर घिचलक, दू आदमी अगर एगो चद्दरिमे दू आदमी अगर सुतल रहै छै तऽ एम्हर घिचलक तऽ ओम्हर उघार, एम्हर घिचलक तऽ ओम्हर उघार। से ओ लिखै छथिन जे हमर परिवारक या ओवरलोड परिवारक स्थिति वएह रहै छै जे जेहन जरकालाक चादर, यानि ई पूर्ति करू तऽ एम्हर जे छै से मांग आ एम्हर पूर्ति करू तऽ एम्हर मांग। तऽ ई जरकालाके चादर जकाँ जे छै से हमर परिवार जे छै के ओवरलोड अछि। तऽ हुनकर पत्नी जे छथिन से पाँचम सन्तानके लेल जे छै से अथी छथिन। तखन ओ निर्णय लै छथिन अपना मोने मोन जे एकर बाद जे छै से जनसंख्यामे नियन्त्रण जे छै से जे नहि करब तऽ आब जे छै से एहि परिवारक स्थिति जे छै से पूरा की छै ओवरलोड छै आओर हम जे छै से एहि परिवारके सही सभटा चीज जे छै से नहि पूरा कए सकबै। तैँ एहिठाम कहै छथिन जे कमायवला एक आओर खायवला 10, इएह छी पैरासिटिज्म। पैरासिटिज्म जे छै परजीवी जकरा कहै छियै से इएह छियै। आओर एहिमे जे छै अन्तमे लिखै छथिन मने रिक्शावला हुजूर, रिक्शावला दीन मुद्रामे ठाढ़ रहन लगलनि, जेबीमे टाका बाहर कए लाइसेंस सङ्गे ओ रिक्शावलाकेँ दए देलथिन। रिक्शावला पसरल तरहत्थी पर टाकाकेँ आश्चर्यसँ देखय लागल। हाथसँ ओकरा जयबाक संकेत दए दीनानाथ पानवाला दिस ताकि खिन्न स्वरे बजलाह, एकटा कैप्स्टन। मने अन्तमे ललित लिखै छथिन जे ओ जे रिक्शावला युवक छलै आओर अपन परिवारके अथीके लेल जे छै से भरण पोषणके लेल रिक्शा चलबै छलै, से जे रिटर्न एलै तऽ ओ डरे जे छै से हिनका घूसवला पैसा जे छै से हिनका जहन लाइसेंस सङ्गे दै लए एलनि तऽ ओ ओकरा जे छै से ई बातसँ अपन जे छै से परिवारक आर ओवरलोडके स्थिति देखैत ओहि रिक्शावलाके घूस आर लाइसेंस दुनू ओकरा हाथपर दए देलखिन आ ओकरा कहलखिन जे तुम जाओ। आ पानवला जे बगलमे रहै ओकरा कहलखिन जे एगो सिगरेट पियाबऽ, आब हमर माथा ठनकल, आब एतऽसँ हम भागी। इएह जे छै से एहि चैप्टरके इएह एहि चैप्टरके मूल जे छै से।